नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम माँ भगवती के चरण कमल में और ई ठमान जो कमिटी सब जे युवागण सब छथि ओ सब बैसल छथि, जो एक कमिटी के नाम कहै तऽ युवा श्री नवयुवक दुर्गा पूजा समिति जे बदरपुरमे अछि आओर एहिठाम हम छी। एहिठाम माँ भगवतीके एकटा अद्भुत रूप देखैके भेट रहल अछि, जाहिठाम बहुते भगवती सौंसे तऽ एना बानै मूर्ति बनै छथिन, मगर एहिठाम जे छथिन स्थापित छथिन। जो कही तऽ दुर्गा जी छथिन, लक्ष्मी लक्ष्मी जी सेहो नहि देखा रहल छथि हमरा एना, जे राधा राधा कृष्ण छथिन, राम लक्ष्मण सीता छथिन, हनुमान जी छथिन आओर गौरी शङ्कर छथिन। आओर सङ्ग सङ्ग एतऽ जे पूजाके विधि विधान जे छै ओ अपन मिथिलाञ्चलमे जे विधि विधान होइए ओहि विधि विधानसँ होइ छै। ई एकटा बहुत जो कही तऽ देखैके अद्भुत लागैए कि जाहिसँ हमसब जहन मिथिलासँ जो कही तऽ 1000-1200 किलोमीटर दूर जहन एलहुँ आ ताहिके बाद ई परम्परा अपना सबके जे छै ओ एहिठामन कल्चर जे छै ओ एतऽ देखैमे लागल। ई अपना आपमे एकटा बहुत अद्भुत देखैमे लागै छै। चलू, एहिसँ पहिने आब हम एहिठामन जे कमिटी सब छथि हुनको सबसँ बात करै छी जे पूजा कहियासँ शुरू भेलै आ पूजाके विधि विधान जे छै ओ केना भऽ रहल छै, कियाकि पूजा दू तरहसँ होइ छै। एकटा तांत्रिक विधिसँ पूजा होइ छै, जे अपना सबके गाम घरमे बेसी जगह होइ छै, एकटा वैदिक विधिसँ पूजा होइ छै। तऽ एहि सब चीजपर हम एतऽ बातचीत करब पण्डीजीसँ। तऽ सबसँ पहिने पण्डीजीसँ बात करै छी, फेर हमसब बात करब। पण्डीजी, अपनेके नाम की छियै? हमर नाम श्री दीपेन्द्र झा छी। तऽ अपने गाँवसँ एतऽ आबिकऽ पूजा कऽ रहल छी, तऽ अहाँके कतेक बुझा रहल अछि, गामसँ एतऽ अयलाके बाद पूजामे अन्तर बुझा रहल अछि? बहुत अन्तर बुझा रहल अछि। की अन्तर बुझाइए? देखियौ, हमसब मिथिलाके रहैवला छी। प्रायः ई कोशिशमे लागल छी जे अपन मिथिलाके परम्परा नहि बिसरी। ताहि लऽ कऽ कोशिशमे हमरा सबके इएह रहैए जे अपना मिथिलाके जेहन विधि विधान हुए ताहि हिसाबसँ हम पूजा करी। बाँकी तऽ अहाँ सब जतऽ पूजा करै छी, तांत्रिक विधिसँ करै छी या वैदिक विधि जे छै ताहिसँ? वैदिक विधि भेल, वैदिक। वैदिक विधिसँ पूजा, सनातन धर्मके जे वैदिक विधि। वैदिक विधि जे छै ओहिसँ पूजा लगातार भऽ रहल छै। तऽ चलू, आओर हमसब एतऽ जे छथि बैसल हुनका सबसँ बात सेहो कऽ लै छी। तऽ सब सबसँ पहिने कहू जे पूजा जे छै ओ कतेक दिनसँ शुरू भेल छै? अच्छा, ई जे हमरा सबके संस्था अछि, ईसब जखन ईसब मैथिल समाज एहिठाम बदरपुर मोरबन्दमे अयलथि, नवा मतलब 1989सँ ईसब कीर्तन मण्डलीसँ ई संस्थाके स्टार्ट केलथि आओर ओ कीर्तन मण्डली काफी दिन तक चलल, एखनो तक चलिए रहल अछि। तकर बाद जे छै से हमसब 2013मे से एहिठमा माता रानीके स्थापना केलियनि, दुर्गा जीके सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके ई राधा कृष्ण आओर बजरङ्ग बलीके स्थापना भेल एहिठमा। तकर बाद हमसब 2013सँ एहिठमा विधिवत रूपसँ जेना गाममे पूजा होइए ताहि हिसाबसँ हमसब पूजा कऽ रहल छी। आइ 2013सँ आइ 2021 भऽ गेल, 21, 23सँ चलि रहल अछि। आओर ई मन्दिर जे छै से कनेक दोसर तरहके छलैए, तऽ हमसब समाज मिलकऽ, हमर मिथिलाके जतेक आदमी छथि मिलकऽ, एहि पूरा मन्दिरके हमसब डिसमेन्टल केलहुँ पहिले आ नया मन्दिर हमसब ई मार्चमे 2021मे एहि मन्दिरके बनेलहुँ हँ। आ पुनः एहिमे जे किछु मूर्तिके किछु कमी छलनि हँ से आओर भी मूर्ति हमसब मिलाकऽ स्थापना केलहुँ हँ, ओहो पूरा विधिवत ढङ्गसँ जेना गाममे स्थापना होइए। कोनो ई हमसब प्रदेशवला व्यवस्था नहि अपनेने छी। जे हमरा सबके गाम घरके व्यवस्था अइ, मिथिला समाजके जे हमरा पञ्चाङ्ग कहैए, जे तीर्थ जे दिन, ताहि हिसाबसँ हमसब करै छी। हमरा सबके पण्डियो जी ई सुधाकर जी छथि, आचार्य छथि आओर अपने दिसका छथि, नोखाके छथि ई, आओर पूरा विधिवत ढङ्गसँ जेना गाममे पूजा होइ छै तहिना ई कराबै छथि। आओर मतलब लगभग शुरूसँ हमरा सब सङ्गे जुड़ल छथि ई। एहिठमासँ ई लाल बहादुर शास्त्री विद्यापीठसँ आचार्य केने छथि आ जे छै से नीक कर्मकाण्डी छथि आ योग्य छथि। तऽ ताहि लऽ कऽ जे छै से हमसब बड़ा प्रसन्न रहै छी, किएक तऽ पूजामे पण्डीजी बहुत अहमियत रखै छथिन। हँ, तऽ हुनकरेपर सबकिछु रहै छै। ताहि लऽ कऽ जे छै से हमर समाज, एहिठुमका जे लोकसब छथि, प्लस एहिठुमका जे लोकल समाज छथि, सेहो हमरा सबके खूब सपोर्ट करै छथि। ई मन्दिरो बनल हँ, ओहोमे ओसब जिनका जाहिसँ भेलनि हँ सहयोग केलथि हँ। आओर प्लस हमर जे अपन नवयुवक लोक छथि मिथिला समाजके, ओसब तऽ काफी हुनका सबके योगदान छनि। ओहि बलपर ई मन्दिर बनलैए, जे हमर 10टा समाङ्ग छथि या समाज छथि, तऽ सेवला गप छै। आ हमसब बड़ा मतलब अपना आपके गौरवान्वित महसूस करै छी। कमसँ कम हमसब 100-200 आदमी जुड़ल छी एक सङ्गे, तऽ एहिसँ पैघ बात किछु नहि होइ छै। बहुत दूरसँ आयल छी एहिठमा, अपन कल्चरके, अपन व्यवस्थाके, अपन जे सिस्टम अइ तकरा बचाकऽ राखी, तऽ एहिसँ पैघ तऽ कोनो बाते नहि होइ छै। निश्चित एहिठाम एकटा बहुत बात नीक आयल सुनिकऽ जे मानि लिअ हमसब बाहर एलहुँ, ताहिके बादो जे छै अपन सबके कल्चर मिथिलाके जे छै ओ रहै आओर पूजाके विधि विधान जे छै ओ मिथिलेके जेना हुए, ई चीजके लेल। चलू, आब आचार्य जी एतऽ सेहो छथि, हिनकोसँ हमसब बात करै छी। आचार्य जी, अपनेके नाम की छी? हमर नाम आचार्य सुधाकर मिश्र अछि आओर हमर गाँव लौकहा भेल। आओर हम लाल बहादुर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठसँ आचार्य केलहुँ एम फिल केलहुँ बी एड केलहुँ इत्यादि बहुत सारा जे छै से कोर्स केलहुँ आओर हमरा बहुत नीक लगैया अपना समाजमे जखन अबैत छी पूजा करै लए आओर खास कऽ कऽ ई मोरबन्दमे कमिटीके सब बात तऽ कहबे केलथि हँ सचिव जी हमर छथि आओर आओर इएह छै कि लगातार कंटिन्यूस हमसब रहैत छी आओर पूरा रीति जे छै अपन मिथिलाके जे रीत छै ओहि हिसाबसँ ओहि ढङ्गसँ ओहि तरीकासँ तौर तरीकासँ करऽके कोशिश करैत छी आओर जतऽ तक ज्ञान अछि ओहि आधारपर हम अपना तरफसँ पूरा 100% करैत छी। चलू बहुत नीक, जतेक कहलथि ओ बहुते नीक लागल। शायद शायद अहाँसब जे देखैत हेबै, जे केओ यूट्यूबपर देखैत हैब, हुनकासँ हमर एकटा आग्रह कि ओ हमर यूट्यूब चैनलके जे छै सब्सक्राइब करब, लाइक करब आ शेयर जरूर करैत रहब वीडियोके। जे फेसबुकपर देखै छी हुनकासँ आग्रह कि ओ जे छै वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करब, सङ्गे ओ लाइक जे छै मिथिला समाचार टी वी के चैनलके सेहो करब। तऽ पण्डित जी एतऽ छथि तऽ हिनको सँ हमसब बातचीत करै छी। फेर जायब पण्डित जी, अपने एहिठाम एलियै हँ पूजा करैत, कतेक नीक लागि रहल अछि? एहिठाम जे बात छै अहाँके जे जेना अपना सबके गाममे होइए ओ कमी महसूस नहि भऽ पाबै छै एहिठमन, किएकि एतेक मैथिल लोक छी, सबगोटे भिन्न भिन्न जगहसँ छै एतऽ एकत्रित होइ छी। 10 दिन एकदम गाम जकाँ जे छै माहौल, जे जे माहौल गाममे रहैए सएह माहौल एतऽ देखऽके भेटैए। ताहि हेतु जे छै से इच्छा रहैए जे भगवतीके सेवार्थ जरूर आबी। हँ, विशेष की कहब, एतऽ माता रानीके दरबार छनि, एतऽ सभक कल्याणे होइ छनि। जी बहुते नीक पंडीजी, इहो बात सुनिकऽ लागल जे जे केओ एहि दरबारमे आबै छथि हुनका कल्याण होइ छै आओर हमहूँ आयल छी तऽ शायद हमरो कल्याण माताजी जरूर करथिन, हिनका चरणमे छी। तऽ एतऽ किछु समिति सब सेहो बैसल छथि तऽ हिनको सबसँ बात कऽ ली। तऽ अपनेके नाम की छी? हमर नाम आनन्द झा भेल, गनौली हमर घर भेल आओर बहुत आनन्द अबैए एहिठमा जे 1200 किलोमीटर दूर एहिठमा जे छै से हमसब जे छै से बिहारसँ आबिके दिल्लीके जे छै सेहो हमसब पूरा मिथिलाञ्चल रीति रिवाजमे बदलि देने छियै। आओर एतबी नहि, एहिमे बहुत योगदान छनि हमर यहाँ देवेन्द्र भैयाके, कन्हैया जीके, सचिव महोदय आनन्द जीके जे निकटासँ छथि आओर एकर जे रङ्गमे जे रङ्ग लबै छथि ओ हमर सुधाकर पण्डित जी, तऽ हिनकर तऽ खैर वर्णने नहि कयल जाय, एतऽसँ गाँव तक हिनकर वर्णन छनि। आओर 10 दिन हमसब बुझै छियै गाँवेमे छी, वएह आरती, वएह धूप, वएह गीत, वएह नाद, आनन्द होइए एहिठमा छै, एको रत्ती गाँवके फीलिंग नहि होइए जे हमसब गाँवमे नहि छी। आओर एहिठमा पूरा जतेक मतलब अष्टमी दिन जे अपन जतेक मिथिलाञ्चलके छथि सब गाँव जकाँ एतऽ खोँइछ भरै छथिन। पूरा जे छै सप्तमीके राति पूरा जे छै लगभग 108 जे छै से भोग लगै छनि। आओर एतबी नहि छै, एहिठमा एहि मन्दिरके एकटा आओर खासियत अछि जे बहुत आदमीके एहिठमासँ मनोकामना सेहो पूरा भेलनि हँ। कतेक आदमीके हमर जे छै से व्यास जी गोद भरलखिन हँ, हुनका जे छै सेहो हुनका जे छै से मतलब निसन्तानके सन्तान भेलनि हँ। एहन जे छै मन्दिरके शक्ति छै। आओर जे आदमी बहुत आदमी एतऽसँ जुड़लथि हँ जे गाँवसँ मतलब बुझिते छियै जे अपना मिथिलाञ्चलसँ बिहारसँ लोक या तऽ झोरा लऽ कऽ अबैए किराया भाड़ा लऽ कऽ अबैए। आओर भगवती बहुत किछु देलखिन हँ, 4 चक्का देलखिन हँ, कोठी देलखिन हँ, बंगला देलखिन हँ, से एक नहि कए आदमी छथि जे मन्दिरसँ जुड़ल छथि जिनका ई चीज भेटलैए। ताहि लऽ कऽ हमरा सबके बहुत प्रसन्नता होइए एहि मन्दिरपर। आओर 10 दिन तऽ अपन काजो धन्धा छोड़िकऽ जरूर नहि किछु तऽ शाममे तऽ रहिते छी, 3-4 घण्टा जे छै अबिते छी। जय मिथिला, जय मैथिल। अपने बहुते नीक गप कहलियै एकटा जे एहिठमा जे अपने सब छै कारोबार जे छै मने किएकि जब पलायन भेल छै आ जो एतऽ आबि कऽ रहल छै तऽ सब किछु ने किछु रोजगार द्वारा आयल छै। तऽ रोजगारके देखैत आ 10 दिन भगवतीके पूजा जे होइ छै ओहिमे अपने समय दै छै, दुनूमे कतेक बुझाइत हैत दिक्कत? देखियौ दिक्कत तऽ छै, दिक्कत तऽ केना रोजगार, रोजगारो अपना जगह छै आ रोजगारो देनिहार भगवतिए होइ छथिन। तऽ अगर रोजगारके देखैत कनि एतऽ जे मोन हरखित होइ छै, मानि लिअ भरि दिन तऽ लोक भागम भाग भागम भाग पूरा जिन्दगी लगले रहै छै, लेकिन एहिमे सभटा तऽ किछु तेसरो दुनिआ छै जेहो लए लोकके करऽ पड़ै छै। इएह शरणमे अयलाके बाद एतेक मोनके शान्ति भेटै छै, तऽ ताहि लऽ कऽ बहुत मोन आनन्द होइए। एतऽ अयलासँ जे छै से बहुत मोन हरखित होइए। तऽ पण्डीजी अपनेके नाम की छी? हमर नाम भेल प्रवीण कुमार मिश्र, लौखा घर भेल। आ ओना पेशासँ हम पण्डिताइ नहि करै छी, पेशा हमर व्यापारी अछि। आ बहुत सौभाग्य अछि कि एहिबेर मन्दिरमे यजमान बनैके सौभाग्य प्राप्त भेलए। अपना मिथिला पद्धतिके हिसाबसँ एतुक्का पूजा जेना गाममे होइ छै, प्रथम दिन शैलपुत्रीके पूजा होइ छै, क्रमशः जे जे भगवतीके जाहि दिन होइ छनि तेना पूजा हेतै। अष्टमी निशा पूजाके रातिमे 56 भोग होइ छै। हमसब जेकि 200-250 आइटम एतऽ जे छै पूरा भऽ जाइ छै भोगमे। एहि हिसाबसँ होइ छै। एतुक्का मिथिला समाजके सबसँ बड़का बात छै, सालमे कतहु केओ रही लेकिन दुर्गा पूजामे एतऽ सब इकट्ठित होइ छै। टाइम हइ नहि हइ, भरि दिनमे केओ ने केओ आबिते रहता जाइते रहता। आओर ई सबसँ बड़का बात छै कि कई गामके लोक एतऽ मिथिला समाजके एतऽ रहै छी, एतऽ इकट्ठा भऽ कऽ यूनाइट भऽ कऽ सबटा काज करै छी। आ ई बात सही छै कि माताजीके हमसब साक्षात देखै छियै कि एतऽसँ जे माँगल जाइ छै ओ भेटै छै। कहबे केलथि गोद भराइ होइ छै तऽ लड़का होइ छै। आओर एकटा चीज आओर ई 3-4 सालसँ भऽ गेलै, अपना मिथिलामे लड़कीके डिमांड भऽ गेलैए। आब एतऽ लड़कोके जे छै से चुन्नी ओढ़ायल जाइ छै तऽ हुनको बियाह ठीक भऽ जाइ छनि। से अहाँके यूट्यूबके माध्यमसँ, अहाँके चैनल मिथिला न्यूजके माध्यमसँ ई कहऽ चाहब कि जे लड़काके बियाह नहि हुए तऽ आबि कऽ चुनरी चढ़ाबी, जरूर बियाह हैत। आओर बाँकी निसन्तान जे जिनका धनके कामना छनि, जिनका जाहि चीजके कामना छथि, आबथि एहि माताजीके दरबारमे। आओर मिथिला समाज द्वारा पूजित ई माताजी, मिथिला समाज द्वारा स्थापित ई माताजीमे मनोकामना पूर्ण होइ छै। ई हमसब देखलहुँ हेँ। हमसब एलहुँ हेँ तऽ गामसँ एलहुँ तऽ ई नहि छै कोनो केओ बड़का मालिक घरके बेटा छलहुँ, किछु घरके बेटा छलहुँ हेँ। एतऽ एलहुँ वएह 200-400 रुपैआ किराया लऽ कऽ सब स्ट्रगल केलकैए। स्ट्रगल कऽ कऽ हम एहि समाजके धन्यवाद दै छियै कि ई मन्दिर 2 महीनामे बनि कऽ तैयार भऽ गेलै। 16 लाख रुपैआ खर्चा भेलै। आ केओ कहलकै ईंटा देबै, केओ कहलकै हम सरिया देबै, केओ पाथर देबै, केओ लोहा देबै, केओ लकड़ी देबै, केओ मूर्ति देबै। आओर मन्दिर 2 महीनामे स्थापना भऽ गेलै। हमरा सबके चन्दा काटै लए कतहु नहि जाय पड़ल। बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ, बहुत पूजा भऽ रहल अछि। हमर पण्डित जी महाराज आचार्य जी ओना हमर छोट भ्राता सेहो छथि, लगमासँ मैट्रिक पास केने छथि, मतलब मध्यमा, आओर लाल बहादुर विद्यापीठसँ क्रमशः शास्त्री, उपशास्त्री, आचार्य, एम फिल, PhD कऽ रहल छथि। आओर एकटा हिनकामे खास आदत छै, जतऽ गेला ओ अपन छाप छोड़ि कऽ अबै छथिन, छाप छोड़ै छथिन। एकर बाद हिनका कोनो मार्केटिंग करैके जरूरत नहि छै, कोनो किछु करैके नहि जरूरत छै, एक बेर जाइके जरूरत छै। आओर ई अपन जे छै से बहुत बढ़िआँ यशस्वी पण्डित छथि। आ कम उम्रमे एहन पण्डित हमरा नहि बुझाइए 30 साल, हँ 30 साल पुरि गेल हेतनि आब, लेकिन 30 सालमे एते जस कमेनाइ हमरा सौभाग्य, छाती ऊँचैए एहि बातसँ आओर खुश रहै छी। बहुत बहुत धन्यवाद। हमन मंदिर पर छी, एहिठाम संस्थापक जे छथि सेहो हमरा सबके संगे बैसल छथि, तऽ हिनको से हमसब बातचीत आइ करै छी। जो एहि मंदिरके स्थापना जे केने हेबै तऽ ओहिमे कियाकि गामसँ तऽ दूर छै तऽ बहुते चीजके दिक्कत लोकके होइ छै, तऽ एहि मंदिर बनबैमे अपनेके कतेक दिक्कत आयल हेतै? हमरा तऽ कोनो दिक्कत नहि आयल है कि यौ। बहुत सन 90 हमसब हम दुनू आदमी मिलके ई कीर्तन मंडली शुरू केने छियै, बुझलियै। की छथिन कि ई सब स्टार्टिंगमे जे हम कहलहुँ जे 89मे शुरू भेलै, 89मे, तऽ ई सब कीर्तन मंडली स्टार्ट केलखिन, तऽ ताहिमे हिनकर सबसँ पैघ स्टार्ट कयल हिनके छनि, हिनके स्टार्ट कयल छनि। ओहि चीजके क्रमशः आगाँ बढ़ायल गेलै, बढ़बैत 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 तखन पहिले कीर्तन मंडली रहै, तकर बाद हमरा सबके जे से एकटा मन्दिर भेटल, ओहि मन्दिरके फेर हमसब आगाँ बढ़बैत बढ़बैत पुनः एहिपरमे एक भव्य मन्दिरके स्थापना केलहुँ। तऽ बहुत सहयोग, देखियौ स्टार्ट जे करै छै ओकर बड़ वैल्यू रहै छै। एक आदमी केओ एकटा स्टार्ट करै छै, ओकरा आगाँ बढ़ेनिहार तखन केओ आगाँ बढ़बै छै, जब शुरू नहि केओ करतै तऽ फेर आगाँ केना बढ़तै। तऽ हिनकर योगदान बहुत पैघ छनि, जेकि मतलब ई सब शुरू केलखिन ताहि चीजके एतेक आगाँ एखन तक बढ़ि गेलै। तऽ ताहि दुआरे से छै से एखन तक ई बड़ा सहयोग करै छथि हमेशा हमरा सब सङ्गे। हिनका जे एकटा गार्जियन हेबाक चाही ताहि हिसाबसँ हिनकर रोल छनि आ प्रायः रहबे करतनि, जे हमसब उम्मीद करै छी, ठीक छै ने, तऽ से वला गप छै। तऽ पंडित जी अखनसँ लऽ कऽ आइ शुरुआत छै, कलस्थापन छै, आओर आइसँ 10 दिन तक पूजा होइत रहतै। एहिठाम खूब भीड़ जे होइत रहै छै सेहो हेतै, तऽ एहिमे दिक्कत कतेक आबैत हेतै? देखियौ, दिक्कत ओहिठाम होइ जाहिठाम पूजा पाठ भेल या 2 तरहके दिक्कत होइ छै या कोनो फंक्शन भेल। एहिठाम माता रानीके दरबार छनि, एहिठाम जतेक समाज एहिठाम दूर दूरके, एहिठाम अहाँके अष्टमी दिन अहाँके लगभग लगभग एहि इलाकामे कहलहुँ तऽ एहि इलाकाके सब खोँइछ भरैके लेल एहिठाम अष्टमीके अबै छथि। 300 प्लस, 300 प्लस। आ तऽ आब अहाँ एकटा इहो कह कऽ दिक्कत, एहिमे कोनो दिक्कत, सब अपना सब रहै छथि, 2 मिनट लेटे भेलै, 4 मिनट लेटे भेलै, कोनो दिक्कत नहि। ई माता की कहलहुँ, माता रानीके दरबार छियनि, माता रानीके दरबारमे अयलासँ कोनो दिक्कत नहि होइ छै। आ एकटा अहाँ क्वेश्चन कहने छलहुँ हेँ जे शुरुआतमे कतेक दिक्कत भेल। शुरुआतमे कोनो चीजके काजके शुभारम्भ करैमे कनि कठिनाइ तऽ जरूर महसूस होइ छै। ओहि कठिनाइके नजरअन्दाज करैत ई हमरा समितिके चललै, चलैत चलैत ई हमरा समितिके सदस्य छथि। ओ जे छथि ई हमरा समितिके हनुमान जी छथि, हिनकर नाम छनि वरुण झा, हमरा समितिके हनुमान जी छथि। एहि समितिके आगाँ बढ़बैमे हिनकर हिनकर ई हमर सचिव जी छथि। हम एहि समितिके बढ़ैके आगाँ बढ़बैमे हिनकर बहुत अपूर्व भाग्य छनि, अपूर्व मेहनत छनि, अपूर्व सहयोग छनि। एहिसँ आगाँ किछु नहि हम कहि सकै छी जे ई माता रानीके सेवादार छथि, अपना लेल केलथि हँ, सबके लेल केलथि। ई कहैत एहिसँ आगाँ जे किछु कहता से हमर सचिव जी आ अहाँ अपनेके सुनेता, केना तेना बात भेल छै। तऽ अपने किछु कहबै? की कहू, एहिमे दोसरा गप तऽ व्यास जी कहबे केला हेँ। एहिसँ पहिले हम बतेलहुँ, सभ सदस्य छथि बैसल एहिठमा। बहुत खुशीके बात छै। देखियौ, कहि कऽ कमसँ कम हमरा सभके अपना एहि परमे प्राउड होइए। हम ओतऽसँ आयल छी आ तकर बाद एतेक लोक, बहुत गामके लोक छथिन एहिठमा। गाम घरमे तऽ बहुत तरहक व्यवस्था देखै छियै, लेकिन एहिठमा हम 10 गाम, 50 गामके लोक छथि आ 50 गामके लोकके एक साथ लऽ कऽ चलनाइ से आ सभ सङ्गे चलै छथि, तऽ एहिसँ पैघ हमरा सभके जे छै से ई मतलब खुशीके बात किछु नहि भऽ सकैए। हमसभ अपना आपके बहुत ई धन्य महसूस करै छी कि एतेक आदमी कमसँ कम हमरा सभ सङ्गे एतेक दिनसँ चलि रहल छथि आओर हुनका सभके कोनो तरहक कोनो तरहके हमरा सभ जतेक आदमी चाहे कोनो काज यए, हमसभ सालमे एबै एहिठमा। हमरा सभके अखण्ड होइए अष्टजाम, जेना गाँवमे कहै छियै से होइए प्रोग्राम। तकर बाद दुर्गा पूजा हमसभ प्रोग्राम बहुत पैघ करै छलहुँ एहिठमा, लेकिन किछु जगहके एतय छै दिक्कत, किएक तऽ सामने बाइपास रोड छै, तऽ एहिमे की छै कि हमेशा चालू रहै छै। हमसभ 3 साल 4 साल कल्चरल प्रोग्राम केलहुँ, हमरा मिथिलाके सभ कलाकारसभ अबै छलथि हेँ, लेकिन हमसभ 2 साल 3 साल एकरा रोकि देलियै ताकि जगहके कनि दिक्कत छै एहिठमा, प्रशासन छै आ ओ रस्ता छै, तऽ ओहिपर हमसभ बेसी दिन अथी नहि कऽ सकै छी। हँ, आ 2 साल लऽ कऽ तऽ कोरोना देख रहल छियै, तऽ ओ पूरा जे छै हमसभ कइए रहल छी, उएह एकटा बुझियौ माता रानीके छनि आशीर्वाद जे भऽ रहल छै। आ प्लस एहिठुमका प्रशासनसभ सेहो बहुत सपोर्ट करै छथि। ओ हरदम केओ ने केओ राति बिराति कखनहु कोनो काज पड़लै तऽ कखनो थाना फोन कऽ दियौ, किछु कऽ दियौ, तऽ ओसभ दौड़ कऽ चलि अबै छथि। तऽ बहुत सहयोग छै एहिठुमका। कहबे केलहुँ, लोकल जे किछु छथि एहिठुमका बासिन्दा, ओसभ बड़ा सहयोग करै छथि, तऽ हमसभ बड़ा खुश छी आ बहुत नीक लगैए। से वला गप छै कि हमरासभके बहुत नीक लगैए ईसभ काज करैमे आ कोनो तरहक दिक्कत फिलहाल नहि अछि। हँ, आगाँ भगवती छथिन आ दिक्कत हमरा लगैए नहि हेबाक चाही यदि ईसभ सङ्गे रहथिन तऽ ताहि दुआरेसँ। धन्यवाद। तऽ चलू, बहुते नीक एहिठमन लागल एहि मन्दिर पर अयलाके बाद। लगभग 8 सालसँ जे छै मन्दिर पर माँ भगवतीके सब केओ मिलकऽ सहयोग कऽ कऽ एहिठमन पूजा भऽ रहल छै। ई देखिकऽ शायद बहुत खुशी होइए हमरा सबके जे हमसब एतेक दूर अयलाके बाद एतेक सुन्दर भव्य मन्दिर पर हम एलहुँ आओर एहि मन्दिर पर अयलाके बाद बहुत चीजके दर्शन करैत आओर बहुत आदमीके मनोकामना पूरा होइ छै। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार। सरस्वती महारानी की, सरस्वती महारानी।